प्रणाम। मंच पर उपस्थित आदरणीय अतिथिगण आ मिथिलाक कोना कोनासँ आयल प्रबुद्ध श्रोतावृन्द, अहाँ सबके हमर सप्रेम गोर लागै छी। हम छी प्रीति कुमारी। आइ हम ओहि भूमिके बात करय आयल छी जतय शस्त्र आ शस्त्र दुनूके सम्मान होइत अछि, जतयके माटीसँ सीता जन्म लेथिन आ जतयके हवामे विद्यापतिक गीत बहैत अछि। जखन हम शान आ संस्कार के समेटने अहाँक आगे किछु पंक्ति राखि रहल छी। प्रस्तुत अछि मिथिलाक शान आ संस्कार, जाहिठामक कण कणमे विद्यापतिक गीत बहैत अछि, जाहि माटीके खुशबूमे जानकीके प्रीत हँसै अछि। नदी, पोखरि आ मखानक ई सुन्दर उपवन अपन मिथिला थिके जेना स्वर्गक आङन। पाहुनके स्वागतमे जाहिठाम न्योत देल जाइत अछि, मिथिलाक्षर के पाती मे जाहिठाम मान देल जाइत अछि, आइ ठामक दही चूड़ा आ माछ के स्वाद निराले अछि। कोजेगरा के राति मखानक ई चमक निराले अछि। मखानक माला आ मस्तक पर पाग हमर मान अछि। अपन मैथिली भाषा हमर सभक प्राण आ पहचान अछि। ई धरती अछि ओहि जानकी के जे सब कुछ सहि गेल, मुदा अपन संस्कार आ स्वाभिमान कहियो नहि त्यागि गेल। बड़का के पैर छुअब, छोटका के दुलार, इहे तऽ छै हमर मिथिलाक असली संस्कार। माइक ऑफ मिथिलासँ, माइक ऑफ मिथिलासँ करैत छी सबके सादर प्रणाम। जय मिथिला, जय मैथिल, जय जय सियाराम।